ई मिला दै छै ताले ओहिमे खो आ ओ निहट जेतौ ने तब एहिमे बान्हि देबो। केना करै छै, बड़ी सिघनिया भैंसी। हमरो मोरकी वाला केहन है, दोसरे के काम में रहै छै हर सठो लागल। हम कहैत रहै छी ओकरा दोसरा के काम में न पड़ू न पड़ू, तैयो ओ हमर बात बुझतै? आहा हा, कते सुंदर हवा बहै छै, झिसियो पड़ि रहल छै। बुझाइए जे आब गर्मी सबटा हटि जेतै। आनंद अबै छै। बरसा बरसा आरो बरसा। आहा, एकदम शांति लगै छै। ये कथी ला धरफड़ायल छी? एकटा बात कहू। कथी? माई के लगानी वाला ढौआ जाने उठि गेल। हैं? लगानी वाला ढौआ। हे तऽ अहाँ केना बुझलियै? बुढ़िया गेल घूमे एकदम बनि ठन के, एकदम नया साड़ी महगा पहिरने, आ कहै छल हमरा हमर खाना नहीं बनै, हम बाहरे खायबै। बाप रे बा, नहीं पूछू, ओकर जे रंग रूप देखलियो पित्त से तऽ मन जहर भऽ गेल। आइए तऽ जाय कैला देलियै? हमरा रोकैला से रुकि जेतै बुढ़िया? गे दैया गे, ओकर रंगे रूप जे हम देखलियै ये, ओ तऽ हमरा झोंटा नोचि लीत। हमरा बुझाइया लगानी के ढौआ बुढ़िया के हाथ में चलि आयल हे। अच्छा रुकू। तब न ते छहर महर कयने छला, नया नया साड़ी, बाहर खाना खायब। एकटा बात कहू, अकेले तऽ नहि जाय होते। अच्छा आबऽ दियौ, ओकरा हम पूछै छी। खाना बनि गेल? हाँ। चलू खाना खियाउ हमरा। ई बुढ़िया के हिसाब किताब करनाइ बहुत जरूरी भऽ गेलै। आइ के सफर बड़ नीक रहल न रमेश? हाँ हाँ, बहुते नीक लगलै, बहुत नीक। हाँ। लिअ, आबि गेली। ठीक छै, नीक से जायब। हाँ, अहाँ टेंशन नहीं लू, एकदम खुशी रहू, ठीक है? ला। आइए। कथी? अहाँके नाके पर हमेशा केला पीत रहैया, कहू तऽ? अहाँ करबे करै छियो ना, अहाँके चाले न निमन हव। ए, हमर चाइल के बारे में अहाँ बात करै छी ओना केला? एहि चारि गाँव में पूछियौ हमर व्यवहार केहन है। आइ तक अहाँ सिवा कोनो दोसर लड़की पर हम नहीं तकली होइत। हाँ, तकबो न करब, न तऽ आँख कर के गोटी गोटी खेलब। ये जब हम कह देली कि अहीं छी हमरा दिल में तऽ अहीं छी, दोसर हाँ। केओ नहीं। हाँ, तऽ करबो न करब एहन काम सब। आइए एकटा बात कहू तऽ? कथी? हम अहाँ जेना चोरी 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 में कखनो कतौ जे भेटै छियै तऽ अहाँके माय भाय किछु नहि कहत? हमर मम्मी हाँ। आ भैया किछो न कही, हम अपना मन के मालकिनी छी। अहाँ अपना मन के मालकिनी छियै? जी। ओना नहि करऽ पड़ै छै, बुझलियै कि नहि? ओना जे काल्हि भी ने कुछ हेतै तऽ हमर अहाँके रिश्ता दूर भऽ जायत। हाँ, अहाँ ओहिके टेंशन न लू, न हमर माय किछो कहतै हाँ। आ न हमर भैया। ई बात हमरा पूरे गारंटी के साथ अहाँके कहै छी। हाँ। बिहान के दिन में किछो न होइत अहाँके। नहीं? अहाँ। एहिके मतलब हम ई बुझियै कि हमर रास्ता पूरा क्लियर है। हाँ। एहिके मतलब ई भेलै कि आइ ने काल्हि हम अहाँ साथे विवाह शादी करबे करब। हाँ। ये नहीं सुनै छी? की भेल? ओ आयल घुमि कऽ। बुढ़िया? हाँ। चल तो। गे ए, ए, कथी? ई कोन वेशभूषा है? तोरा सुझाइ नहीं छौ? सुझाइ तऽ है हमरा। हाँ। लेकिन आब आन्हर भऽ जाउ। केला एना देखब तऽ देखल नहीं ना जाय। नहीं देखल तो नहीं देखते हमरा, हम कहै छी देख तू सब। आइ गे माय, तोरा कनिको विचार नहीं होई हो हैं? तोरा बेटा भऽ के विचार नहीं छौ त हमरा माय भऽ के कथी के विचार करबो हम? हम कोनो विचार नहीं रखै छियै आब। कतऽ गेल छली से पहिले कह। तोरा हम किया कहियौ हम कतऽ गेल छी? तू सब जाइ छी त हमरा कहै छली? हम सब बुझै छियौ। आँ गे, लगानी वाला ढुआ छोड़ा लेली? घुमि के आयल हवे से देखबैया। हम पूछै छियौ जे ढौआ कतऽ छौ लगानी वाला? तू हमरा पूछै वाला के छै? रे तोरी के, एहि घर के मालिक। हाँ रे बेटा, कथी के मालिक तू छ? मालिक हम छियै। अखनो जमीन जथा हमरे नाम पर छै। तोरा दुनू गोटा के तऽ हम बतियेबो। ए हट। नहीं बुझाए पूरे सठिया गेल। हमरा तऽ मन करैया बेन जकाँ उंगरैती एकरा अंगना में हम। चुपू ना, की बजल के से नहि देखलियै? तही के लागी तऽ हम चुप छी। किछु नहि बाजब एखन। दिमाग खराब करू। हेलो, हाँ आइए, अहाँके ना पता हवा हमर मोबाइल खराब है? अहाँके छोड़ के हम दोसर से बात करै छियै? ए हमरा पर से विश्वास उठ गेल ना? एहन बात नहीं है। तऽ अहाँ मोबाइल हमरा कहिया कीन देबी से कहू। तऽ कहै छी फोन न उठी है। ये बात बुझू ना, हमर मोबाइल रियल में खराब हो गेल है। ए पेठा देबै कहिया? कते दिन भे गेल, अहाँ अभी तक हमरा मोबाइल पेठबते छियै। ई मोबाइल खराब तऽ केना बतियाब अहाँके हम वीडियो कॉल पे? हाँ ठीक है, पेठा देब। तऽ अभी रखी छी फोन, लव यू। कहाँ दनी दूगो बॉयफ्रेंड रखला से फायदे न है। धनिक लाल से सूट किनबैलिए आ रजबा से मोबाइल किनबी। तू मोबाइल आब रिटायर होय वाला छै। दीदी, आई की बात है, कुर्सी छोड़ के भुइया में बैठल छी? आब न कनिया, मन केलक भुइये में बैठती। हठो घड़ी कुर्सी पर निमन नहीं लगे है। आ ये दीदी, त आई पंखो न चालू कैले छी आइ। गदैया, राति दिन तो ओहि लाइने के पंखा में बैठल रहै छी। कभी काल एते निमन हवा बहै छै, बहरो के हवा लै पड़ी है ने। आ ये दीदी, घूमे न देखी छी जाए तक 3-4 दिन से। अहिया कनिया, केहन बात बजी छा? काल्हि तो तोरा भैया जोरे हम घूमऽ गेल रहियो, ओनहिए खेलिए पिलिए दुनू प्राणी। आ ये दीदी, हर सठो तो हम अपना देहरी पर बैठले रहै छी, कहाँ हम देखली अहाँ के घूमे जाइत? अहे कनिया, एकटा बात कहत, कखनो जे हम दुनू प्राणी जबै घूमत, ई जरूरी तऽ नहि जे तू देखिए लेबा। भऽ सकैए तू कोनो काम में रहला होइत। आँय, आ तोरा कहि के तऽ हम नहि जाइ छी घूमऽ। हाँ भेली भेली, लू दीदी, हम जाइ छी। कोनो काम रहल? नहीं, एहने आ से बतियाइ चलब छी, कोन काम रहती हमरा? चर्चित लिअ अबैत रहतौ। एकरा हम अपन हाला बात कहि दी, एकरा कहि दी जे अखनी हमरा हाथ पर ढौआ नहि, हम दुनू प्राणी खाली भऽ गेल छी। अभी कोई नहीं, पी लै छी। ई पीला से हमर सब टेंशन दूर हो जाई, न तो भर दिन हमर दिमाग खराब होइले रही ही। ई पी लै छियै तऽ जेना बुझाइ हमर मन शांत भे जाइ ही। जल्दी जल्दी पी लै छी। गोय माय गे, ई तो गोरकी बुझाई है। गोय माय गे, ई की करी है ये गोरकी? जा भौजी। आ यहाँ सिगरेट पी छियै? कहाँ सिगरेट पी छियै? अहाँ कतऽ देखली हमरा सिगरेट पी? बाप रे बाप, मुँह जे महकी हो। अहाँ यानी कथी करे आयल छी भौजी? ये हमर बात छोड़ू ना, अहाँ पाछा में कथी धैले छी? सिगरेट रखले छियै। हे बौआ, सिगरेट पिए से ना आदमी मर जाई है। सिगरेट पीला से ना टेंशन दूर होई भौजी। ये आ ये बौआ, हमरो बड़ टेंशन रही तऽ हम सिगरेट कहाँ पी छियै? तऽ अहूँ पीउ ना। नहीं, हम एहन काम हम नहीं करी छी। अहाँ ना करी छी, हम करी छी ना, रहे दू। लू पीउ, हम जाइ छी तऽ। ठीक है भौजी, केकरो ना कहबै। ठीक है, नहीं केकरो कहबी, पीउ अहाँ। जाउ ना, हम तऽ पीबे करबै। सिगरेटो जर गेली सब, चलली बकवास करे। हेलो, हाँ कहल जा। ए कदबा कराबे के? हाँ, कोन खेत में? ए उ नदी कात में? हाँ हाँ सर, भऽ जेतै भऽ जेतै। अरे पैसा के टेंशन नहीं लिअ ने, अपने जे देबै से हम राखि लेबै। हाँ, फार फार से करवाएब कि अथी मशीन वाला से? अपने जैसे कहबै तैसे हम कऽ देबै। हाँ अरे दुनू के पैसा एक्के है, वैसे करवाओ चाहे वैसे करवाओ। हाँ जे वो जे देबै से हम राखि लेब हम। हाँ अभिये अभी अभिये हम पुगै छियै। हाँ अपने पहुँचू खेत पर, हम पुगि गेली बुझू। होते होते लिअ राखू। वाह बोहनी तऽ भेल। आइ भोरे से हम इंतजार करै छलियै कि कोनो कस्टमर के फोन आबे, आबि गेल फोन। आइ से आब बोहनी भेलै हँ, काल्हि से बुझाइए ट्रैक्टर दनदनाते। जय हो विश्वकर्मा बाबा, जय हो, बोहनी करवा देला। ई हमरा गोरकी में बड्ड खर्चा होइए, कर्जा लऽ लऽ के ओकरा में खर्चा करै छी। आब से ट्रैक्टर चलतै ई सब पैसा ओकरा में खर्चा करबै। हाँ तोरी जयरो में आइ गोरकी बड कहिया ई किन्दू ऊ किन्दू, देखै छी की की लेत। चाभी कतऽ धऽ देलियै, स्टार्ट करऽ पड़लै। स्टार्ट भऽ गेल। चलले बुढ़िया हीरोइन बनि कऽ जुआनी चढ़ल है निर्लज्जी के। आइ गे एते बन छन के कतऽ जाइ छै? आइ गे तू हमरा पूछे वाली के छ? तू किछो करे छ त हमरा कहै छ? चल हट। ई बुढ़िया के कथी भे गेलै है? स्टाइल तनका ज्यादा मारी है। केना नहीं स्टाइल मारब, बुढ़िया के तऽ हवे जवानी के भूत चढ़ल ने। यही भौजी मुंह सम्हार के बाजू। दुख कथी ला लागि गेल, जेहने मतार तेहने बेटी। तऽ अहाँ कोन साथी सवित्री छियै? आँय हम अही के मतार सन छी, अहाँ सन छी। जकरा घर वाला नहीं रहती बूढ़ रहती से ओना बेउदाम चलतै। आ अहाँ की की गुल खिलाबै छी बाहर जाके हमरा नहीं बुझल। हमरा पौरी भोकब, हमहूँ दोसर के साँइ जोरे घूमै छियै। हाँ हम दुनू बेटी महतारी बड़ खराब छी, अहाँ दुनू साँइ बहु दूध के धोइल छियै। कहि दै छी गोरकी, हमरा से मुँह नहीं लड़ाउ नहीं तऽ नीक नहीं होत। चोर बाजे जोर से भागो की हम।